रिश्ता के जान। तो चुप हमू चुप छी तो बजले ई मोबाइल बजते। देख देख हमरा पुलिसवा से डर नहीं, थाना में चल जेबो तोरा फंसा देबो। हां हां ई जे हो ऐसे के फंसले कल्लू जादव कि दांत वाली। रे बौआ रे गोर लगै छी, फोटो डिलीट क दई। चल आ सुन तू चुप रह हमू चुप रह छी, अही में तोरा भलाई हो। होते होते चल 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 अखनी अखनी बाप रे बाप छाड़ा। दीदी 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 गाय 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 दीदी सावित्री दीदी गाय कत भेलुआ दीदी गाय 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 कोई नहीं है दीदी दीदी गाय जीजा जीजा जल्दी गिर पड़ली दीदी। सावित्री देखना जीवते होते जीवते होते भाई गई देखियो ना सावित्री गाय गाय मार कनिया मर गेलै रे, अब केना ककराबे रे कलुआ रे कलुआ जिंदगी अनार भ गेल रे कलुआ रे कलुआ रे कलुआ रे तोरा ओतनीटा बच्चा के रखतौ रे कलुआ दीदी। याब तो अनाथ क देली बच्चा के रो रो नहीं जैतो छत पर कपड़ा पसार नहीं गिरता। सुना शांत रह, अब की करबे रे कलुआ रे कलुआ रे या बच्चा के रखतौ रे रे कलुआ रे तोरा से या बियाह के करतौ रे कलुआ। घोर अनर्थ भ गेलै, घोर अनर्थ। दीदी उठ ना दीदी दीदी उठ ना जे होबा के चलो से भ गेल, दाह संस्कार करी आप दीदी उठ ना गई। हम लोग सबके लग के आबै छियो। हां देख एकरा होतै जो बुझला। हां भाई आई गे मौगी। हाँ ई सार कलू त महाबड़ा का हरामी हो गए। ए तो याई बुझली हिया ई राज हमरे ल छुपल है, हम अपना आँख से देखने छियै। वहे बात कहि देलियै त डरा के भागि गेलियै। केना सार अपना बहू के मार के आ सार जरे बियाह केलकै। सबटा राज है ओकर, ओकरे चलल चाल पर वो परिवार ओहन है। आगे ई बात कहता। हाँ आ कहूँ जे मनसा देवी के जे ई बात पता चलते तब कल्लू जादव के की करते गए? की करते, कलुआ के पकड़ते आ सीधा बधिया क देते। हैं एतेक बड़का बात छुपा के ओकरा बहिन के उल्लू बनबै है आ ओ खिखिर के होइए जे हम ही पहलवान छी, हम छुपे छी। एकरा से बच के रह पड़ते अपना सबके। कैला बचबै, एते बड़का राज है। आ बेसी हिरिंग बिरिंग करते चट सन जाके मनसा के कहि देबै एना एना बात भेल हो, ओकरा बधिया अपना सब सोझिया। के बुझलियै के अपने बात तू अपने केना बिसरै छी गे? ए तोरो त कल्लू जादव फोटो घिचलको ने ओकरा मारै छल तभी। देखी वो हमरा फसने है जान का करहीवा के त देखे के मन में हमरा छरकी पड़ जाइए। हम नहीं लेकिन मारने छियै, मारने है वो। हमरा कहलक जे जो छत पर से धकेल दही त मरल मुर्दा के लक हमें ना छू देलिए से सरधुआ फोटो खींच लेलक। की भेल? नहीं कथू, आब जाइ छी घर। घरे चलबे चल, ई बात कतौ नहीं बजिए, हमहूँ नहीं कतौ बजै छी। हम कैला बाजू तोरा सबके बीच में, हम कैला पड़ू? नहीं तो पड़बे तो हमरा कह, हम ओकरा कहै छियै हम फसबो तो तोरो फसा। कथी भेल? अपनो फसा त हमरो फसाओ। त चल देखियो छौरी कथी करैत होतै अकेले घरे। कथी करतै, कामे करैत हेतै ने, ओकरा काम कर कर फुर्सते ने होई। बड़ माया लगे हो त मालिश क दियही। पढ़ी बाक टाइम देबै त कहियो देबै। ये लतिया ये दबा हम अरे रुक ना भैया ना लचकै के चलै छ ये तोरा हेबे न करतो कथि लचकै हमरा रहतै। हमर जमीन बेच देले बाप के फोटो हां तो वो ओतबे कहै छलिए हम ओकरा गोर लगलिए कहलिए हमने कुछो केलिए बिला गेलिए बिला गेलै। हां यार बेटी कहि के करही क्या दिल में सपना देखली तू ता दिल में सपना। हां नहीं नहीं सपना नहीं वहन फंस सकैया लो त बिठुआ काटू त पहली बा कहि के सपना छले सपना छलो हकीकत नहीं छले जंगल में से केना आता चल होते गे लेकिन हमरा बड़े डर लगे डेरा आया झूठे के हमरा कुछ न पूरा ये एना करू ना कना कनका रसली के बजाओ त रसली के। हां तब बुझबे सपना नहीं छले तब बचबे जी की रसली हे रसली हे ओते रसिया के कला बजबै छी रसली हे रसली कहां आयल तू आता ये। हां आ भला ये अभी तो सपने में डूबल छी कथि भेलिया नहीं कुछ देखलियो कते प्यार हो तोरा तै दुआरे जने का केकरा जने प्यार होते गे शांत रह कुतवा कहि के हम ओते काले बाबा ढिरियली ओते कोई बेर नहीं गेलियो तोरा बापा आबि गेलौ औते केला नहीं त अब खाली दिए के सपना देखत रहे छ मुंह में लाठी उड़ाइ दऊ एकरा मजाक बुझाई लेकिन हमरा आत्मा बहलियो छ भतीजी आपका कथी सब कही अच्छे जनता ये घुमाऊंगा का पेन ली छी। हाँ ए वाह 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 ए वाह ए वाह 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 ए वाह ए वाह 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 ए वाह ए वाह वाह वाह। महाराज। कहू अपना सब घूमि रहल छी, कतौ एको गो शिकार नहीं भेटल जे ओकरा सीधा भोजन में चलते। महाराज शिकार के बात छोड़ू, हाँ हमरा अहाँ से एगो बात करे के छली। ई महाराज हाँ कह, कौन एहन बात है? उ दुनू मानव के अहाँ बंदी बना के रखने छियै, ई उचित बात नहीं है। बंदी बना के रखने छी तो ओकरा साथ हम कथी करिए? महाराज हम तो कहै छी मारि के फेंक दियौ ओकरा। नहीं महाराज ई नीक बात नहीं है, उ तो अपना और के कबीला के एगो शोभा है, खेले वाला चीज है। महाराज हम तो कहै छी उ नारी के हमरा सब बियाह करा दिअ आ ओकरा पुरुष के काट दिअ। अच्छा तो महाराज जब वो बियाह कर सकैया तो हम केना नहीं कर सकै छी? ए सार देख कह दै छी हम ओकरा से बियाह करबै, हम केना कर सकै छी? एहि जंगल के सेनापति हम छियै। सेनापति अहाँ शांत रह। महाराज झगड़ा होय से बढ़िया हमरे बियाह करा दो ओकरा। ए पेट वाला पेट फोड़ देबौ। छोड़ दही, छोड़ दही, ओकर चर्चा बर्चा नहीं कर। आब ओकरा साथ की हेतै नहीं हेतै वो जिम्मेवारी हमर। जी महाराज हमरा कबेला में आयल है, हाँ ओकरा हम केना के स्वागत क के रखिए कि की करिए? देखा में तो वास्तव में बड़ा सुंदर लगे है।